आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन पहिल पत्रसक के पोथी के अध्ययन में लागल छी। आजुक दिन एहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी के 2 अध्याय में पहुँच गेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि देखब। अध्याय 2 सँ लऽ कऽ अध्याय 4 धरि पत्रस सतावक विषय में कथा करैत छथि। विश्वासी के सताव और मसीह यीशु के दुख उठौनाइ। और एहि तीनों अध्याय में हमरा सब देखब जे कोन तरह के सताव मसीह के जिंदगी में आयल रहैक आ कोन तरह के सताव विश्वासी के जिंदगी में आबि सकैत छै। आ सताव अलगाव के उत्पन्न कऽ दैत अछि, अर्थात लोक के अलग कऽ दैत अछि, अलग होयबाक लेल बाध्य कऽ दैत अछि। सताव अलग होयबाक उत्पन्न कऽ दैत अछि। अध्याय 2 में ई कथा थिक। सताव मसीही स्वभावक उत्पन्न करैत अछि। अध्याय 3 में एहि बातक बखान भेटैत अछि। आर सताव आज्ञाकारिताक उत्पन्न कऽ दैत अछि। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 4 में देखब आ अध्ययन करब। एहि बातक अभिव्यक्ति ओहिठाम भेल अछि, अर्थात अध्याय 4 में। आजुक दिन हमरा सब अध्याय 2 के आरंभ कऽ रहलहुँ हेँ। सताव अलगावक जन्म दऽ दैत अछि। अलगावक विषय पर कथा करनाइ और मसीह के लेल जिनाइ आ ई दुनू विचारधारा बड़ मजबूत प्रज्ञाक जन्म दऽ दैत अछि। एहि तरह ई दुनू पवित्र पोथी के बड़ गंभीर तथ्य सँ बाहर नहि थिक। एहिमे सँ एक अछि मनुखक मन सोचैत अछि जेना नव दिशा निर्देशन हुनका भेट रहल छनि। एतद हमरा सब गोटे के पवित्र पोथी सँ नव नितादिशेषन रोज भेटैत रहैत अछि। दोसर गप में हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहके दिससँ हुनक पवित्र वचनसँ नव दिशा निर्देशन रोज भेटैत रहैत अछि आ इएह बात एकटा नव उद्देश्यके हमरा सब मनुखक जिंदगीमे दऽ दैत अछि। आ बड़ जानकारी सेहो ई बात दैत अछि जे लोक एहि अवस्थामे आबि जाइत अछि जे ओ सोचैत छथि जे बस एकटा नव उदाहरणक लेबाक आवश्यकता थिक। बस हुनका अपन शक्तिके उजागर करबाक छनि जाहिसँ ओ मसीहके लेल जीवित रहि सकैत छथि। आ ई तऽ छल एक विचार जे मसीही जिंदगी कोना के जीबाक विचार अछि बा जीबाक चाही। दोसर मजबूत विचार अछि जे जहन ओ पुनर् अर्थात नव जन्म पाबि कऽ लोग मसीह जिंदगीमे स्वयंके मजबूत करनाइ आरम्भ कऽ दैत छथि तहन ओहि कालमे की करबाक छनि। आब ओ किछु एहन प्राप्त कऽ लैत छथि जे दैवी अछि, जे ईश्वरीय अछि आ जे परमेश्वरक दिससँ हुनकामे अछि आ तहन ओ परमेश्वरक बगलमे बैस जाइत छथि आर ओ एहि बातक अपन जरूरतक हिसाबसँ पालन करैत छथि आ इएह किछु लोक एहि वर्गमे बड पवित्र बनि जाइत छथि। हमरा नजरिमे ओ उछलल वाला बेंगक बनि जाइत छथि। दोसर गपमे ओ उछलऽ वाला एकटा बेंगक समान भऽ जाइत छथि आ ओ कहियो सामान्य आर कहियो नीक मसीहके रूपमे विकास कऽ कऽ लोकक देखाबैत छथि आ कहियो बिल्कुल अलग भऽ जाइत छथि। आर आब ई दोसर अभ्यास जे अछि, जे दोसर बात अछि, ई स्पष्टताके साथ कहैत अछि जे अहाँ वा हमरा नव जन्ममे प्रभुके वचनके साथ बढ़बाक अछि, मजबूत होयबाक अछि, शनै शनै प्रभुके नजदीकीमे जेबाक अछि। एकटा नवा स्वभाव हमरा सभक हृदयमे, हमरा सभक मनमे, हमरा सभक जिंदगीमे पैदा करबाक आवश्यकता अछि आर तहन हमरा सभक ओहिमे रहबाक अछि जे नव स्वभाव, जे नव जिंदगी प्रभुके दिससँ अहाँ वा हमरा भेटल। आर ई बात परमेश्वरक एकटा नव विधामे लऽ अनैत अछि आर ई बात परमेश्वरक संगे जेबाक आवश्यकता अछि। हम तऽ हुनका नहि देखलहुँ हेँ, मुदा पवित्र आत्मा एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि आ ओ हमरा सभक लेल वास्तविक भऽ जाइत छथि आ ओ एहि बातक एहि रीति पर हमरासँ और अहाँसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। हमर मित्रवर, जहन अहाँ प्रथम बेर प्रभुमे जन्म लेने छलहुँ हेँ, ई बहुत अद्भुत छल। अर्थात संत पौलुस एहि बातक विश्वासीके लिख रहल छथि, किएक तऽ हम प्रभुके लेल एहि तरहसँ दुःख उठाबैत छी जेना कि केओ नहि उठा सकैछ। एकटा अनुभूति छल, ई हुनक बात नहि, मुदा हुनका दिससँ एकटा अनुभूति प्रभुके एकटा महान विद्वान अर्थात पवित्र पोथीके एकटा महान विद्वान लिख रहल छथि, किएक तऽ हम प्रभुके जलनमे अहाँसँ जलैत रहैत छी। एतद हमरा लोकनि देखै छी कि मनुख प्रभुके लेल बहुत कष्ट उठाबैत छथि आ हुनका एहि बातसँ बड आनन्द सेहो भेटैत छनि। दोसर कोरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 2 पद एहि कथाके कहैत अछि। मसीही लोक बहुत परिपक्व और नेन्हाक जकाँ भऽ गेल छथि। हुनक पहिल प्रेम गायब भऽ गेल छनि, ठंडा पड़ि गेल छनि आ एहि बातक परमेश्वर इसरायलीसँ कहैत छलाह जहन ओ सब बाबुलक गुलामीमे जायवला छलाह। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 2 अध्याय के 2 पद में देखै छी। एहि बातक अभिव्यक्ति ओहिठाम बड स्पष्टताके साथ होइत अछि। यरूशलेम जाकऽ एहि बातक प्रचार करियौक आ ई बाजियौक जे यहोवा एना कहैत छथि, हमरा अहाँक जवानीक नेह आर विवाहक कालक अहाँक प्रेम स्मरण आबैत अछि, जे अहाँ जंगलमे कोन तरह हमरा पाछाँ पाछाँ भूमिक दिस चलि आबैत छलहुँ हेँ, ओ जोतल कोड़ल नहि गेल छल। यिर्मयाहक पोथी 2 अध्याय तकर 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम कदाचित परमेश्वरक ओहि महान प्रेमक अभिव्यक्तिक रूप में बतावल गेल एकटा नीक विधा थिक। इसरायलीक धियापुता बा इसरायली सब अपन अथाह प्रेम प्रभुक देखौने रहैत, जहन ओ सब मिस्रसँ बाहर आनल गेल छलाह, मुदा बादमे ओ सब ओहि बातक बिसरा देने रहैत। निर्गमनक पोथी 15 अध्याय तकर 1 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ आ एहि बातक शीघ्रता में अर्थात जल्दीबाजी में स्वयं अनुभव कऽ सकलहुँ हेँ। जल्दी ओ सब परमेश्वरसँ शिकायत करऽ लगलाह। परमेश्वर एहि बातक स्मरण राखैत छथि। मित्रवर, हमरा सभक ई बात स्मरण रखबाक अछि और अपन प्रथम प्रेमक बना कऽ रखबाक अछि। परमेश्वर मुख्य उद्देश्य इएह छनि। दोसर गपमे परमेश्वरक मुख्य उद्देश्य इएह छनि जे लोकक बचावल जायक, मुदा ओ आजुक युगमे बचावल जायक। इएह हुनक प्रथम प्रयोजन छनि। अर्थात प्रभुके प्रयोजन इएह छनि कि मनुख बचावल जायक आ पापमे केओ एहि संसारसँ विदा नहि होइक। आ प्रश्न अछि जे एहि धरती पर अहाँके जीवन कोना के रहबाक अछि। दोसर गपमे एहि धरती पर अहाँके कोना के अपन जिंदगी कटबाक अछि आ हमर सम्बन्ध अपन लोकसँ कोन तरहक छनि। प्रभु यीशु मसीहके साथ अहाँके सम्बन्ध कोन तरहक छनि, इहो विश्लेषित करबाक अछि, विश्लेषण करबाक अछि। एहि दुआरे सब प्रकारक बैरभाव, छल आर पाखंड, द्वेष आर सब तरहक निन्दाके दूर राखि कऽ नव जन्मल नेन्हा सभक जकाँ युद्ध आत्मिक दूधक लेल ललायत रहू, जाहिसँ कि अहाँ उद्धारमे बढ़ैत जाउ। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय 1 पद और 2 पद में हमरा लोकनि एहि बातों के देखलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातके पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकै छी। अहाँ देखियौक, हमरा सब एहि बातके सोचि सकै छी जे परमेश्वर हमरा सभक लेल सब किछु कऽ रहल छथि, हुनका तऽ किछु काज नहि छनि जे ओ हमरा सभक लेल करताह, मुदा हुनक ध्यान, हुनक कृपा, हुनक दया हमरा सभक ऊपर बनल रहैत अछि, तेँ ओ हमरा सभक ऊपर दया करैत रहैत छथि। आ किछु काज अछि आ किछु बात अछि जाहि बातक हमरा सभक हटावल पड़त। पौलुस एहि बातक अपन इफिसियोक नाम पत्री में लिखैत छथि। ओ एहिठाम कपड़ा लत्ताक विषय में गप करैत छथि आ जकरा अहाँ अपना देहीके रखबाक अछि, अपन पुरान लालची स्वभावक कारण हमर प्राचीन स्वभाव नीक नहि छल। इफिसियोक पोथी 4 अध्याय तकर 22 पदसँ लऽ कऽ 25 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे ओतऽ बखान कयल गेल अछि। आ संत पौलुस एहि बातक बतेबाक लेल कुरिन्थियोक विश्वासीके कने बतौने छथि। जँ अहाँ मसीहमे छी तहन अहाँके ई बात करबाक अछि कि जे ध्यान दियौक अहाँ विश्वासमे छी कि नहि, अहाँके धीरज विश्वासक साथ अछि कि नहि, शीघ्रतामे कोनो काज तऽ अहाँ नहि कऽ रहलहुँ हेँ। एहि तरहक बहुत बातक विचार ओहिठाम संत पौलुस आनि कऽ कुरिन्थक लोकक बता रहल छथि कि कुरिन्थके लोग प्रभुमे महिमामे अर्थात परमेश्वरक महिमामे यथावत बनल छथि कि नहि। अहाँके ई बात सर्वदा स्मरण राखऽ पड़त। एकटा छोट नेन्हा आर एकटा परिपक्व युवा जवान, ई दुनू तऽ मनुखे मात्र छथि, मुदा ई दुनू विकासमे बड अलग अलग अवस्थामे छथि। आर नेन्हा तऽ दूधक अवस्थाके छथि, जाहिसँ ओ बढ़ि कऽ सियान भऽ जेताह। आ प्रश्न अछि जे एकटा विश्वासी कोना आगाँ बढ़ताह। उत्तर अछि ओ परमेश्वरक वचनके पढ़ि कऽ आगाँ बढ़ताह, किएक तऽ परमेश्वरक वचन अर्थात परमेश्वरक वचनक अलावा आर दोसर कोनो विकास नहि अछि। दोसर आर कोनो विकासक बाट नहि थिक। विकासक बाट मात्र प्रभु यीशु मसीह छथि। एहि बातक विचार करबाक अछि, एहि बातक देखबाक अछि, एहि बातक सिखबाक अछि। हमरा एहिठाम प्रभुक दासक पाती आबैत अछि। ओ कहैत छथि जे हमरा लगमे छोट छोट गाछ अछि आ नरम आ भीजल जमीन सेहो अछि, आ हम अपन काल हुनका सभक बढ़ेबामे लगा दैत छी। ओ धियापुता सब बढ़ैक जाहिसँ हुनकर सभके अर्थात हुनका सभक एकटा प्रभुके दासक जकाँ आवश्यकता छनि वा आवश्यकता पड़ैक। आ जँ केओ ई सबटा बात कऽ रहल छथि, शुद्ध दूधक प्रयासमे, शुद्ध दूधक ललसा करैत जँ ओ सब आगाँ बढ़ि रहल छथि तऽ कतेक नीक बात अछि। ई हमर विश्वास अछि जे शुद्ध दूधक अर्थ भेल परमेश्वरक सम्पूर्ण वचनक दिस मनन करनाइ आ मोन लगौनाइ। हमरा सभक बढ़बाक लेल परमेश्वरक वचनक पूर्ण ज्ञानक आवश्यकता अछि। दोसर गपमे आगाँ बढ़बाक हेतु हमरा सब गोटेके परमेश्वरक वचनक पूर्ण ज्ञानक आवश्यकता अछि। एहि बातक लेल प्रयास करबाक अछि। ई कोनो एक दिनोके काज वा घंटा भरक काज नहि थिक। आ हमरा सब सम्पूर्ण जे बात अछि, जाहि बातक हमरा लोकनि अपन देहीके बढ़ेबाक लेल करै छी, अर्थात खाद्य पदार्थक सेवन आवश्यकता तऽ अछि, ई बातके केओ इनकार नहि कऽ सकैत छथि जे हमरा सभक खाद्य पदार्थक आवश्यकता नहि अछि। जाबे देर हमरा सब एहि जिनगीमे छी, मनुखक देहमे छी, एहि बातक जरूरत हमरा सब गोटेके रोज पड़ैत अछि। जे हमरा सब दूधमे आरम्भ करै छी आ किछु कार नजर रहैत ओहि तऽ पतनक चिन्ता नहि करब, जे ओहि बातक बड स्पष्ट कऽ देताह। हमरा सभक प्रभुक वचनक सम्पूर्ण ज्ञानक आवश्यकता अछि। एहिठाम संत पौलुस एहि बातक ऊपर बड जोर दऽ रहल छथि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक वचनक सम्पूर्ण ज्ञानक आवश्यकता अछि। एहि बातक ऊपर एहिठाम संत पत्रस सेहो बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके हुनक महान ज्ञानक आवश्यकता अछि, किएक तऽ अहाँ प्रभुक कृपाक सवाद चाकि चुकल छी। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक, किएक तऽ अहाँ प्रभुक कृपाक सवाद चाकि चुकलहुँ हेँ। आ जँ अहाँ ई अछि तहन अनुवाद होइत जहियासँ अहाँ प्रभुक सवाद अर्थात हुनक ज्ञानक सवाद चाकि चुकलहुँ हेँ, तखनेसँ अहाँ ओहि घड़ीके प्रतीक्षामे छी जे आब अहाँ उद्धार पाबि गेलहुँ हेँ आर उद्धारक बाट अहाँके झलकत, अहाँके लेल खुजि गेल। दोसर गपमे आब उद्धारक बाट अहाँके लेल खुजि गेल अछि, आब अहाँके एम्हर ओम्हर देखबाक जरूरत नहि थिक। आ जानैत छी जे उद्धारक कालमे लोक प्रभुमे जन्म लैत छथि आ ओहि कालमे नेनाक जन्म प्रभुक वचनक भूखक साथे होइत अछि। एकटा नव जन्मल नेनाक जकाँ आ एकटा एहि कालान्तरमे जे भोजन करनाइ आरम्भ करैत छथि। आ जहन हमर पोताक जन्म भेल छल, ओ अस्पतालसँ घर अयलाह, तहन हमरा सबके ओ हुनक बोतलसँ दूध पियाबैत छलहुँ हेँ। ई तऽ प्रभुक वाणी अछि आ ओ नीक अछि आ इएह काका सत्यापनक अछि। तकरा बाद अहाँ बाजि सकलहुँ हँ कि इएह कथा सत्यापनक दिस मनुखके लऽ जाइत अछि। प्रभुके एकटा महान दास एहिठाम अपन घरक गवाही दऽ रहल छथि कि हम एहि बातक सीखने छी जे नव जन्मल नेनाक दूधक ललसा कतेक रहैत छनि। एहि तरह हमरा सब गोटेके परमेश्वरक वचनक ज्ञानक ललसा रखबाक अछि, किएक तऽ हमरा सभक सदाकालक लेल प्रभुक संगे जँ रहबाक अछि तहन एहि संसारमे, एहि सांसारिक जिनगीमे, एहि धरती परहक जिनगीमे हमरा सब गोटेके परमेश्वरक ओहि महाज्ञानक दिस सिखबाक अछि, जेबाक अछि। आ एहि बातक हमरा लोकनि मननक माध्यमसँ सीख सकैत छी, अन्यथा अनेरेमे नहि सीख सकलहुँ हेँ। आजुक आवश्यकता अछि प्रभुक वचनमे धनिक भेनाइ। आब आर दोसर कोनो भोजन नहि, मुदा प्रभुक वचनमे आगाँ जेबाक आवश्यकता अछि। आ तहन वास्तविक अलगाव की अछि? अब एहिठाम हम अहाँके ध्यान आकर्षित करऽ चाहैत छी। तहन वास्तविक अलवा की अछि? दोसर गपमे तहन वास्तविक अलगाव की अछि? वास्तविक अलगाव की थिक, एहि बातक एहिठाम देखबाक अछि, मुदा बड सावधानी पूर्वक एहि बातक देखबाक अछि। वास्तविक अलगाव ओ अलगाव थिक, अर्थात ओ बात अछि जहन केओ हाड़ मौसक इच्छासँ नहि चलैत छथि। एक बेर हम चाहैत छी अहाँ एहि बातक अर्थ सुनियौक। वास्तविक अलगाव वएह अलगाव भेल, वएह अलगाव अछि, अर्थात ओ बात अछि जहन केओ हाड़ मौसक इच्छासँ नहि चलैत छथि। बहुत लोग ई सोचैत छथि जे अलगावक अर्थ इएह भेलै कि ई संसारसँ विदा भेनाइ। जहन लोक संसारसँ विदा भऽ जेताह तहन अनेरे ओ एहिठाम पापसँ वंचित भऽ जेताह, अलग भऽ जेताह, अर्थात दैहिक अलगावसँ ओहि बातक जोड़ि कऽ देखै छथिन, मुदा वस्तुतः अर्थ ई नहि थिक। दैहिक अलगावसँ ओ अलग नहि भेल अछि। हमरा सब तऽ एहि संसारमे रहैत छी, मुदा हमरा सब एहि संसारक नहि छी। हमरा सब बाजऽमे बड चलाक बा धूर्त जकाँ छी आ इएह बात अछि जे आवश्यकता अनुसार हमरा सब प्रभुक लगा प्रभुक जकाँ आ जहन आन ठाम रहै छी तहन आन ठाम जकाँ गप करै छी। जे प्रभुक मालूम छनि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हुनका सहस्राब्दीके ज्ञान छनि, हुनका समस्त बातके ज्ञान छनि, हुनका मनुखके अन्तर्मनके ज्ञान छनि। सोझ गपमे ओ अन्तर्यामी छथि, हुनका सबटा बातक ज्ञान छनि। अहाँ कतऽ वा की कऽ रहलहुँ हेँ? जाबे धरि अहाँ एहि सबटा बातक व्यवहार रूपे प्रयास नहि करबैक ताबे धरि प्रभुक ज्ञान अहाँके जिन्दगीमे नहि समायत आर अहाँ प्रभुके सन्मुखसँ आगाँ नहि जा सकलहुँ हेँ वा आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। आब ओहि जीवित पाथरक लगमे जाकऽ जिनका मनुख तऽ ठुकरा देने छलाह, मुदा जे परमेश्वरक नजरिमे चुनल और मूल्यवान छथि। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ कऽ देखियौक। ओतऽ परमेश्वरक ई वचन, जीवित वचन, पाथरक रूपमे शब्द आयल अछि, अहाँके की गप कऽ रहल अछि, अहाँक संगे की कथा कऽ रहैत अछि। आब कोन लोकक लेल एहिठाम जीवित पाथर शब्द आयल अछि? हमरा सब एकटा नेन्हा जे बेतलहममे छलाह ओ ओतऽ आबि रहल छथि। हमरा सब एकटा नेन्हाक लगसँ जीवन प्राप्त कयने छी जिनक जीवन चट्टानक जकाँ छनि। ओ हमरा सभक लग आबि रहल छथि। हुनक दोसर आगमन हमरा सभक मध्यमे भऽ रहल छनि। ई जीवित पाथर प्रभु यीशु मसीह थिकाह। समौन पत्रसक एहि बातक स्वीकारोक्ति भेलनि, अर्थात ओ अपन स्वीकारोक्तिके बाद प्रभु यीशु मसीहके कहैत छथि कि हम जानैत छी जे अहाँ एहि संसारक जीवित पाथर थिकहुँ हेँ, अहाँक बिनु केओ एहि संसारमे चट्टान नहि भऽ सकैत छथि। एहिठाम चट्टानक अर्थ भेलैक विश्वासमे दृढ़ भेनाइ। एहि पाथर पर हम अपन मण्डलीक स्थापना करब। हमरा लोकनि एहि बातक स्वयं प्रभु यीशु मसीहक मुखारवृन्दसँ सुनने छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी मत्ती रचित सुसमाचार 16 अध्याय के 18 पदमे। एहि पाथरक ऊपर हम अपन मण्डलीक स्थापना करब। समौन पत्रस एहिठाम एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि, आ ई जीवित पाथर ओ स्वयं ने, मुदा ई जीवित पाथर तऽ प्रभु यीशु मसीह थिकाह, उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह। ओ एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम बाजि रहल छथिन। एतद हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं के एकटा पाथरक रूप में इशारा करैत छथि। देखियौक मत्ती रचित सुसमाचार तकर 21 अध्याय के 42 पद सँ लऽ कऽ 44 पद धरि। तकरा बाद अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ भजनक पोथी 118 भजन में सेहो एहि बातक ऊपर गप कयल गेल अछि। एहि बातक स्पष्ट ओतऽ होइत अछि। ओ स्वयं एहि बातक अपना विषय में कहैत छथि, आब जे केओ एहि पाथर पर खसताह ओ चकनाचूर भऽ जेताह आ ओ चूर भऽ कऽ गर्दा भऽ जेताह वा एम्हर ओम्हर चलि जेताह, हुनक कोनो बुनियाद नहि रहतनि। प्रभु यीशु मसीह कलीसियाक वएह नेबक पाथर थिकाह आर ओ आजुक दिनमे वएह पाथर थिकाह। पौलुस लिखैत छथि पहिल कुरिन्थीक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पदमे, कने अहूँ हमरा संगे ओहि बातक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक, किएक तऽ ओहि नेबक छोड़ि कऽ जे पड़ल अछि आ ओ यीशु मसीह छथि आ कोनो दोसर नेब नहि देवल जा सकैछ वा देवल जा सकैत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पद, आ जहन केओ आबि कऽ ओहि नेब पर पड़ि जेताह, अर्थात ओहि पर रहताह, तहन हुनका ठीक रहतनि वा हुनका लेल ई बात ठीक रहतैक। आ जँ केओ एहिठाम आबि कऽ स्वयंके खसा देथिन तहन ओ खसले रहताह, अर्थात अहाँके टूटल और घायल कयल गेल घुटना पर ओ नेबक राखल जाइत अछि जे श्रद्धा और प्रार्थनाक ऊपर अछि। दोसर गपमे जे ओ नेब अहाँ अपन घुटनाके बल पर दऽ सकलहुँ हेँ जे श्रद्धा और प्रार्थनाक ऊपर आधारित अछि, प्रार्थनाक ऊपर देवल गेल अछि और यैह अहाँक उद्धार अछि। आब जे होइक, जँ अहाँ ओहि पाथरक तुरन्त स्वीकृत कऽ लेबैक, स्वीकार कऽ लेबैक, तहन अहाँक जिनगी सार्थक भऽ जायत, अन्यथा अहाँ निरर्थक भऽ कऽ एम्हर ओम्हर विचरण करैत रहब। एहिठाम पत्रस एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि। एहि दर्शनक दानियल अपन दर्शनक पोथीमे देखौने छलाह। हमरा लोकनि दानियलक पोथीके देखने छलहुँ हेँ, ओतौ एहि बातक बड स्पष्टताक साथ ओ स्पष्ट कयने रहथि। हमरा लोकनि विश्वासक नींव, विश्वासक पाथरक दर्शनक दानियलक पोथी तकर 2 अध्याय के 34 पद में सेहो देखैत छी। ओतौ एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि, हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशु के नेह अहाँ के जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।